जेठकी ले मोबाइल लेलियै, छोटकी कमे कथी लेलियै? हाँ, जेठकी ले मोबाइल लेलियै, छोटकी ले एलसीडी। जेठकी ले मोबाइल लेलियै, छोटकी ले एलसीडी। छोटकी हमर कनिया टीवी देखते देखते रहतै बिजी गो बा। ओ जेठकी ले मोबाइल लेलियै, छोटकी ले एलसीडी। एलसीडी देखते देखते नहि हेतै छुट्टी। हाय, छोट जेठकी ले मोबाइल लेलियै, छोटकी ले एलसीडी। हे गै, जेठकी ले मोबाइल लेलियै, छोटकी ले एलसीडी। भाई ले गेल। ओ कतऽ गेलही रौ? निकल निकल। कथी आनली हमरा? ई तोरा नहि। ता तू कहली मोबाइल। गमी हमरा। हाँ, तोरा ई। गमाय ओकरा मते का। आ तू कहली मोबाइल लाबि दे, तऽ मोबाइल तोरा लाबि देलियौ। कहाँ के मोबाइल? हैया ई या ई कते में ले लिए? ई हौ। हां। ई 1500 में लेने छियै। या ऊ कते में ले लिए? ओ 35,000 में छै। त ई मोबाइल ओकरा दऽ दियौ, हम ई लऽ लै छियै। ई 1500 में लेने छियै, ओकर 35,000 में। तोरा 1500 बेसी भेलो ना, ओकर 35,000 में। गे महाई गई, केन मर्दवा पड़ल या? ई हाई फोन छियै, हाई फोन। बस हाई फोन न लेबै हम। 1500 बेसी भेलै कि 35,000 बेसी भेलै? 35 बेसी भेलै कि 15 बेसी भेलै गंदा? है तो 1500 भेलै ने ई, आ ओकर 15 अथी 35,000 भेलै। के बाप गई मुनसा, हमर कपार खा गेल, हम नहीं लेबै गो। ओकर हजारे में ठकले आ तोहर कथी 1500 में ठकलू। आ ओकर 35,000 में ठकल, तोहर 1500 में ठकलू। के मुनसा पैसो चिन्है छै कि नहि चिन्है छै? हजार बेसी होइ छै, 100 बेसी नहि होइ छै। हजार बेसी होइ छै। हाँ, हम नहीं लेबै मोबाइल, हमरो एलसीडी आनि दे। सीधे तू कहली के मोबाइल लाबि दियौ हमरा। हम नहीं लेबै 1500 वाला मोबाइल। ओ तऽ मोबाइल में अथी नहि देखैत हीरो हीरोइन से रौ? देखे देबै मोबाइल में। तऽ नहि देखैत हीरो ई तऽ फोन हीरोइन? टा हेतै, देखे वाला नहीं छियै ई। इहो के देखे वाला देखी हम नहीं कैमरा है लेबै, देखी। नहीं लेबै हमरा, हमरो वएह एलसीडी। हैया देखी, तोहर फोटो आबो देखी। नहीं लेबै हमरा, एलसीडी दे। हैया हे देखी देखी केहन हो, देखी केहन के रुसल छी, देखी तऽ मोबाइल में जमा करने छी। हमरा एलसीडी आनि दे, हम नहीं लेबै मोबाइल तोबाइल। होना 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 फेंक दे मोबाइल तोबाइल, जाओ। नहीं लेबै हमरा, एलसीडी चाहिए। लेबै तऽ एलसीडी लेबै, नहीं लेबै हम एहन मोबाइल 1500 वाला। ओकरा 35,000 वाला आनि देलकै, हमरा 1500 वाला आनि देलकै। गो बाप गो। हे रे संतोलिया रे, एतिया तऽ कनि एलसीडी लऽ करो। हम लेबै, हम एलसीडी लेबै, हम नहीं लेबै एहन मोबाइल तोबाइल। ला एलसीडी ला ला। एना सुन ना, तू एलसीडी ला मरे छी। हाँ, हम आ, LCD भाई एलसीडी ला मरे है। हाँ। एकरा बीचे बीचे काटबै एकरा ला। मोबाइलो के काटबै, एकरो काटबै दम या। जाओ कहाँ एलसीडी काटल का गप्पा पागल भए गेल। ला ला काटबै ला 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 काटबै एलसीडी के बीचे बीचे, तब दुनू गोरा के देबौ। देबो तोहर गर्दन काटि के, पागल भेल छी? एलसीडी काटबै तऽ एलसीडी कोना के चलतै? एना कर ने, एकर एकर टांग काटि दै छी तब केना हम लड़ै देबा? काटि देबा। काटै छै हमर, काटै आ छै। ओकरा जे पीछे पीछे काट तऽ उ चलतै। तऽ नहि चलतै रौ। कर माय के, केना के चलतै? रौ तोरी के, पोखरा के टांग तोड़ दे एक साइड के, एक साइड के एना एना के चलैत है छै, आ उ नहि चलतै, तार कोचि देतै तऽ। तऽ ला हम तोर दुनू टांगे काटि दै छियौ। हमर टांग कचरा कटबी? तऽ तू चलै छी कि नहि चलै छी? गे क्या रुक क्या मर्दाबा संगे फैला पर ले गे, कहै छै एलसीडी के पीछे पीछे काटि दै छियै। गौ केहन मर्दाबा छै कहियो ने, तोरा दिमाग नहि एतौ ने कहियो? दिमाग हमरा नहि को, तोर के दिमाग नहि छौ। तोरा नहि हौ दिमाग? केना के तू कहै छी एलसीडी पीछे पीछे दै छियै अथी करके? तऽ तोर के झगड़ा करै छै तऽ नहि काटबै रौ? नहि काटबै तऽ गे माई एलसीडी त गे समतलिया ता ई फोड़ै छलौ ने तऽ बचेलियै ने हमे, तऽ हम लेबै की नहि? हम लेबै, हमरा इंजन छै। गे हम बचेलियै हमे। या, हमरा इंजन छै ने। ना, ई हम लेबै। हे कलाउ तऽ। नहि, ई हम लेबै, हमरा इंजन छै। ई हम लेबै। नहि, हमरा इंजन छै, हम लेबै। दुनू के हम बाँटि दै छी। एक कोरा खोल ल ले, बुझलिए? तू एलसीडी ल ले। हाँ। तू खोल ल ले। गे माय गे, तू केहन मर्दा बाची? ओ तो खोलो है ओते टाके ने। त खोल में कथी करबै हम? ओमे सारी पतिया पतिया के रखबै? हमरा देखै के छै टीवी। बुझि गेली, देखे के। जब तक एलसीडी घर में रहतौ तब तक तो के एहना करैत रहबी। नहीं तो दऽ दे ने हमरा, हमरा दे दे, हमरा हमरा इंजन से हमरा। रुक ने भाप, केना केना करै छी? रे रे रे, कोना गेल हीरा होतिया? कथी? कन्हा में बोक। कतऽ देबै कन्हा? अरे फीता में सेट कर दो, फीता में आता कन्हा में ल चल, जतै से लाबली ततै ल चल। सुनू ने यौ। कथी सुनू ने? आनि दै लए कहियौ ने। कथी आनि देलक? कथी तोरा के झगड़ा करै छी? ना, ई तऽ मुरुख नहि, महामुरुख छौ। आ कोन ठीक लगा के फेर फिर तारे कर दिए तू। यहाँ हम बरू एकटा घर में देखम। हाँ, एकरा बड़ बड़ देखै कहै लए छियै। पाबी। हाँ, लोक के घर तऽ नहि जाला पड़तौ ने। हेतै। एकरा कहै छियै। आब देखैत रहे ने, बहुत जाइ छी लोक के डेरा देखेला टीवी, आ लोक के डेरा में आब ओकरा नहीं रहे। हम कहै छलियै लाइव देबै तऽ लोक के डेरा नहि देतै, अपने घर में देखते सिनेमा देखते। निरहुआ रिक्शा वाला, पवन कुमार, याद सिंह, याद सिंह बहुबा। और करबी डिसन। ला मोबाइल, ला मोबाइल, हम फिरा दो मोबाइल, ला। गे माई, तऽ मोबाइल देखा। मोबाइल, मोबाइल तो बना दे, सब चीज हम फिरा देबै। सुनू ना, मतलब कहलिए कि गलती भए गेलै। हाँ। अब हम लोग के दुई गोरा एकेटा रूम में देखबै। हाँ। ए टीवी नहीं फिराउ। झगड़ा तो नहीं करबी? नहीं। आ कहियो काल तऽ भए जेतै तऽ कथी करबै? जाइ छी तऽ फिरा देबै। गाँव सुनू ना यौ। कथी सुनू ना? कहै छै झगड़ा करबै तऽ झगड़ा कर तऽ फिरा देबौ। तऽ कहियो काल तऽ भऽ जेतै ना झगड़ा। या तऽ फिरा देबौ। इएह तो क्या तू कहबी उ सीरियल लगा, तू कभी छोटी बहू लगा, तू कभी मोटी बहू लगा, तऽ ओहिमे झगड़ा भऽ जेतौ। ताहि सब हम फिराइए देबौ तो। नहीं फिराबै है, एना करबै, दुनू गोरा पालो सिस्टम लगा लेबै। हाँ। हाँ, तऽ तू मिल के देखे दुनू गोरा। हम मिले के देखबै, झगड़ो नहीं करबै, नहीं करबै। हाँ, सबसे पहिने हम कोन फिल्म देखबो? निरहुआ रिक्शा वाला। तऽ मारबो करैया। निरहुआ रिक्शा वाला, निरहुआ रिक्शा वाला। मिल के चल आ गेलै। तकर बाद में देखो पवन सिंह के, गाल गुलाबी चाल शराबी मस्त जबनिया वाली से और हनिया वाली से हो गइल बा प्यार और हनिया वाली से। तो करे हम न करै छी से पहिले कहू तऽ। नहीं, यहाँ के तो टीवी में वाला उरंग हीरो हीरोइन नाचे छै छै ने। कल के हमरा आता फाइट। टीवी में करै छै तऽ हमहूँ करबै। ये नहीं, ये नहीं, ये नहीं, कथी छियै ये नहीं। यौ जाउ ने, छोड़ा कतऽ गेलै? टीवी लेके आउ जल्दी ना। जल्दी जाउ ना। चल के ताले आप लोग के रूम सुम मिलाई छियै। टीवी एतऽ। ए अरे ओकरे ये ल लिया, ल लिया, ये ल लिया। चलि गेलियै। भऽ गेल, चल, नहीं फिरबऽ पड़तै या। नहीं फिरबऽ पड़तै। नहीं, राख। गे बा, हमर टीवी चलि गेलै। रख दे। आइ के माता कि हम के कते खुश रह, हमर टीवी चलि एलै। हाँ। एकटा मिस्त्री के बताओ। मिस्त्री के? हाँ, तब सेट उठ कर देतै ना। हाँ। आब देखबै फिल्म। अथी वाला देखबो हमे, निरुआ वाला तऽ देखो पहले तऽ पवन सिंह वाला, आ तब एकटा अथी वाला कथी? देखो। खेसारी लाल वाला। खेसारी लाल वाला। हम तऽ खेसारी छोटी बहू पानी देखबै। बिना सुखता रे हमरो अब सऊदी रे हौदी की भौजी रे। मौगी के केना भौजी कहै छै? ये मौगी की मौगी रे पिया बारा हेला हमर सऊदी रे मौगी की मौगी रे फेकुआ रहेला तोहर सऊदी रे मौगी। ओना तऽ यहाँ देखबै। देख। हाँ, भोजपुरी महा निमन लगतो, एतबे एतबे कट्टू पिन्हने रहते, एतबे एतबे हीरोइन सब। गे माय गे, लाशर में घोर के पूर पिन्हल भए गेल छै। एतबे एतबे कट्टू पिन्हल बानी के देखते। एना करै छी, हम दुनू गोरा एतबे एतबे कट्टू पिन्ह लै छी, हेतै? लोक हाँ, कते नीक लागत। हाँ, तू देखै छी ओकरा तऽ ओकरा केहन लगतै? ओ टीवी में देखाइत तऽ रहै छै ने। आ हम रियल में देखा देबै, कोन जरूरी टीवी में देखै के? कते नीक लगतै टीवीओ से। ओ तऽ टीवी में देखबै मात्र, आ तऽ हम लगे में रहै छी ना, आते ते पिन्हने रहबै, कते नीमन हेतै। लोक के मौगी के देख। मोगी पिनते त कथी बेजा हो गेलै ये ये हम कहै छियै दोसर के देखेतै से आ हम कहियो काल चलि जेबै बाजार हाँ, कथी तऽ की हेतै? भए जेतै घुमै लागी लहान सहान साचे रह हाँ तू यहाँ टीवी देख देख के तू सब बिगड़बही बिगड़बै कहाँ तोरा देखेबो हे, हमरा देखेबी चल तऽ कथी मिस्त्री के जोन बोलब। मिस्त्री बोला ना जल्दी फोन कर ना अखन ते देखबही लग गया देबै जल्दी सेट कर देबै देखे ले शुरू लगा ना फोन जल्दी कते नंबर है 98 15 83 आ 87 हाँ गेलै फोन गेलै हेलो हेलो भगना मिस्त्री हाँ भगना हाँ हम ठकुआ बनै छियौ भगना रो तू तऽ सब दिन भरि ले जल्दी आओ हमर घर त टीवी सेट करे के छै टीवी आनल गया फेकुआ हाँ हमर फेकनी बोलै छलो भगना फेकनी हमर फेकनी एल सी आ सीधी जोरे चलावे गया भाई हाँ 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 उहो उहो लऽ ले हाँ तऽ जल्दी आ लऽ ले नोट फालतू कहू ना लगाबे ले हे अथी नट भांटू लऽ कऽ एबै हे हाँ हाँ ले ले ये भी खलकै हाँ एबो भगना एबै हे लेकिन बड़का मिस्त्री छै भगना my नाम के लिए भोगना तो सब मिस्त्री हेतै तऽ अपनो के देखै छियै एलसीडी बिगड़ि जेतौ एलईडी के ए हाँ कि फुटि सुटि गेल है आनते आनते फुटि सुटि देने हेतौ तऽ काम से लयो गेल छलै हाँ लैयो गेल छलै ओ बेदरा छलै तनी डबल